बदर खसुआ सारा धुआ कतऽ गेल छै किया ने गेलियै कखनो ने अंगना घरमे रहै छै आ जहाँ किछो कही तऽ उल्टे खुखुआ के लोक सब छुटैत रहै छै। अये ये अये आँय। नहि सुनै छियै की कहै छी? अन्ना सुनू ने, हम जाइ छियै खेतमे कोदारि पारब। हमे कथी करलू यहाँ के अनंग अनंग कोदारि लऽ के हमरा काटै लिए आबै छियै? नहि ये। तऽ हम जाइ छियै खेतमे कोदारि पारै लए। हमरा संग नहि झगड़ा भेल यहाँ के, नहि किछो भेल, तऽ यहाँ हमरा किए कोदारि लऽ के काटै लिए आबै छियै ये? हे भगवान, कहै छी अहाँ ओन्हरे रहू। खेतमे जाइ छियै खेतमे कोदारि पारै लए, खाय लए लऽ कऽ भेज देबै। ओन्हर जाइ छियै काटबै ककरो? खेत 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 आड़ि बनेबै, माटि चढ़ेबै आड़ि पर। कथी कहै छियै? खेतमे जाइ छियै आड़ि बनबै लए, खाय लए कनि भेज देबै माँ हाथे। ओते कस के हल्ला कर के बजै, कोनो हम सुनै नहि छियै, कोनो बहिर छियै ने से? सुनि गेलियै ने? कथी? खाय लए कनि कहबै माँ के लऽ के हम जाइ छी खेत। हम खेलियै। अहाँ नहि, हम खेबै खेतमे, जाइ छियै खेत। अहाँ खेबै? खेत हम जाइ छियै कोदारि पारै लए। ओहरे रहि के हटि के बोलू ने, हम ने बहिर नहि छियै। अहाँ बुझबे नहि करै छियै, हम कते दिन अहाँके कहने छियै हम बहिर नहि छियै, हमरा अलगे से बात करू। ई कथी छियै? आँय? ई कथी छियै? ई कथी छियै? कथी छियै ई? ई हमरा कहै छै कथी छियै? हँ। अच्छा, ई कोदारि छियै। तऽ ई कोदारि छियै, जाइ छियै खेत खेत तामै लए। अच्छा, खरिया खुनै लए? खेतमे। खेतमे, अच्छा। हँ, तऽ हमरा खाय लए भेज देबै। हमे जाइ छियै खा लै लए। हमरा लए भेज देबै खेत खाय लए। अच्छा, अहाँ खेबै? हँ। अच्छा। खेतमे। अच्छा। जाइ छी। अच्छा, हम जाइ छी। लिअ। दऽ आबै छी माँके जलखै, खेत दऽ एतै। अच्छा, माँ कतऽ बैठल छै? माँ, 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 ई जलखै खेत दऽ आबियौ। आय? आँय, ई जलखै खेतमे गेल छै कोदारि पारै लए, दऽ आबियौ। खा लेबै? आँय? खा लेबै? कथी खा लेबै? ई कोदारि गेल छै खेत अनन के कोदारि पार, ई दऽ आदमी खेतै, भूख लगल छै। बौआ गेल छै खेत। कथी कहलियै? बौआ गेल छै खेत कोदारि पारै ला। माय, हमरा कानमे किए कहै छियै? हम नहि छियै बहिर, कानके जाली फटल दैया हमरा। एकरा की करबै? हम खा लेबै। कथी कहलियै? हम खा लेबै। नहि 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 नहि। तऽ कोदारि पारै लए खेत गेल छै बौआ, ओतऽ दऽ आबियौ। हमर हमर बौआ? हँ। खेत? हँ, खेत। अच्छा। ओ ओ सुनै छ हो? हो भाय, बाप रे, हो भाय, हो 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 भाय। की? झंझारपुर जायके छै। ई कोदारि कथी कहै छ? झंझारपुर हमरा जायके छै, रास्ता रास्ता। ई कोदारि हम नहि बेचबै, ससुरारि के देलहा छियै ई। कोदारि हम बेचबै? कोन बौक बताह से हमरा पाला पड़ि गेल, रास्ता पूछै छियै तऽ कहै छै कोदारि बड़ छै। हम ससुरारि के कोदारि निशानी हम बेच ली? कोन कोन आदमी सब पाला पड़ि जाइए। एक तऽ हम थाकि गेलहुँ, भूख लागि गेल यऽ। कनियाके कहलियै कनि खाय लए भेज देबै, अखन तक से नहि भेज देलकै। कहलियै हम पहिरी कऽ खाना ने आबै हमर कनियो छै तेहने पहिर जे कहलकै घर पर कि नहि कहलकै, क्या ने गेलियै। बौआ रे, हे रे रे फेकुआ, जेना कोइ लग झल्ला करै छै। खेबी नै? मैं गई आ खाय लेलक आबि गेली। आ ना हैया रुक रुक आबै छियौ, निकलऽ दे खेतसँ। आहा, भूख नहि लागलौ? खेबही नहि? भऽ गेलै। भूख नहि लागलौ? खेबही नहि? हँ हँ हँ, लऽ के आयल छी ने। आय लऽ के आयल छी खाइए लऽ। हँ, खाय लए आनलियै, खाय लए। पैर हाथ धोइ छियौ कनि। बड़ जोर भूख लागि गेल छल, अखन खाइ लए एलै माय लऽ कऽ। हूँ ला, बड़ जोर भूख लागि गेल छलो। रह दही नीचेमे। गै गै मैं सुन ना। हमरा कहै छी की? एगो मर्दाबा जाइ छलै, कहै छै कि कोदारि जे छै तू अपन बेच ले। आँय, तरकारी नुनगर छौ। हम कहलियै ससुरारिके निशानी कोदारि छियै, हम नहि बेचबै। अच्छा, तू कहुना के खा ले। आइ गाम पर जे जेबै ना तो आइ बेट खाउ की बेटी के हम देखेबै। सब्जी नूनगर कऽ देलक बेदरा, बाजि बाजि के खाइया। भरि दिन काज केलक खेत में, उ एहि दूरा एहि दूरा पंचायती करैत होतै। तू कहुना खो, पानी पी। आइ जे हम जेबै ना तऽ ओकरा हम अही लऽ के तारि देबै। ले खो तू, तू खा ले आइ, तू खा ले आइ। एकरा हम घरमे खेनाइ आ पंचायती केनाइ देखेबै आइ। हमरा जा दे कनी, जा दे कनी। एते महगाइ छै ताहिमे नून देने यऽ धोआ के सब्जीमे। ई एतै रह दही, ई लऽ कऽ चलि जो। नहि पीबौ हम, ला ना। ई एतै रहतै, हम कोदारि कनिए पारि कऽ एबौ। आँय? कनिए दूर आओर पारै लए रहि गेलै, हम पारि के एबौ। ई तू रखबीही? हँ। ठीक छै, राख ले। बाप रे, आइ तऽ एकरा हम देखा देबे टा करबै हम एकरा। ई जे छै अपना चारि टा के रोटी खाइ छै, हमरा बेटा के एकटा रोटी देलकै। अपना चारि टा रोटी खाइ छी, हमरा बेटा के एकटा रोटी देलियै, ताहूमे तरकारी नुनगर। ए आँय, पंचायती करे से छुट्टी नहीं रहे छौ तोरा? घर में मन नहीं लगे छौ काज धंधा करे में? तो जो अपना बाप कने। तोरा नहीं राखबो आब हम, नहीं राखबो आब हम। ले राखबो आब तोरा, जो। नहि, अच्छा, यहाँ कथी लए तमसाबै छियै? हमे कहियो एकोटा घरमे से नहि चाउर बेचलहुँ, नहि हम बीड़ी पियै छियै, तऽ हमरा कथी लए झूठा इल्जाम लगा? नहि, तोरा नहि राखबो, जो एतऽ से। एकटा रोटी, अपना चारिटा रोटी, ओ तरकारी नुनगर रे। जो एतऽ से, तोरा रहे के जोगार नहि छौ घरमे। नहि, कहियो ने हमे चाउर बेच के बीड़ी लेने छी, नहि सलाइ लेने छी। बाबू जे के आबऽ दियौ हम। आइ खानाइ बंद तऽ बंद। तोरा खा नहि देबो, तोरा एकेटा रोटी खा देबो। जो, तोरा जे मन छौ। सेहन इल्जाम हमरा ऊपर लगा दे छै जे बीड़ी पिए छी कहि के। हम कहियो ने बीड़ी पिए छै, ने किछो करै छै, ने एक मुट्ठी हम चाउर बेचना छी। बैसले छी एहिठिना? आँय, बैसले छी? निकल जल्दी घरसँ, तोरा नहि राखबौ। भरि दिन हमर बेटा कोदारि पारैया खेतमे, एकटा रोटी आ छुचे नून भरि के तरकारी देली। आँय, नून भरि के देली तरकारी। चलू तऽ हम बाबूजी से दुआरि पर बैठल छै ने, हम अहाँके पूछा देम जे हम कहियो ने चाउर बेचने छियै, ने बीड़ी पीने छियै हमे। तोरा तऽ आब हम किनो नहि रह देबौ घरमे तऽ भइए ने। तोरी भालाके छौड़ाके कहलियै रे बौआ चश्मामे चाँछ लागि गेलै तऽ कने दोसर चश्मा बनबा कऽ आनि दे। आब एहि चश्मापर हम कते दिन रहब? कतबो साफ करै छी चश्माके तऽ तैयो नहि देखै छै। आब की करी नहि करी। अच्छा कुछ दिन एही पर दिन काटै छी। यौ तऽ अरे बही सब कतऽ एलैया? बाबूजी माय हमरा कहै छै जे तू कोठीमे से चाउर निकालि के बेच के बीड़ी आ अथी सलाइ लाबि के पियै छी। आ की भेल? बौआ गेल छलै कोदारि पारै ला। अच्छा अच्छा। तऽ ई एकेटा रोटी आ नून से तोपल सब्जी देलकै खाय लागी। बौआ भरि पेट नहि खेलकै तऽ एकरा हम घरमे कोना के रह देबै? एकरा हम घरमे नहि रखबै, एकरा हम घर से हम बाहर करबै, भगा देबै तऽ एकरा। हम कते की करब? हमरो बियाह भेलै, हमरो ससुर ठकि लेलकै, बहिरी कनिया दऽ देलक आ पुतोहुओ तेहने चलि एलैया। अरे कोदारि हरा गेलै बौआके तऽ दोसर कोदारि नहि छलैया? हमर ओकर बात नहि बुझे, एकरा हम नहिए टा रहब। ई घर बसऽ वाली नहि देखू छै। तऽ मारै छै। घर बसऽ वाली जनानी नहि तोरी छै। के आना किया अहाँ सब करे जाइ छी? की बात छै? ई सब्जी में एते नून दऽ देने छै, अहाँ खेबै तब ने बुझबै। माय कथी कहै छै? आ सएह तऽ हम कहै छियै कि कथी कहै बहिनी छियै? की कहै छै आ की भेलै, की भेलै? बाबूजी अहाँ कथी कहै छियै? हम तऽ वएह कहै छियै जे भेलै कि कोदारि जे हरा गेलै तऽ दोसर कोदारि एको रति नाक के सोच नहि रहै छै। हँ तोर सब हमर घरमे बहिरे छै कि बहिरे बहिरीके खानदान आबि कऽ हमरा बियाह भऽ गेल, एकदम से हमरा दिक लागि गेल। अच्छा की भेल से बाजऽ ने, हम बढ़िया दै छियै ने। कथी कहै छै बाबूजी? आ की भेल, की भेल बाजऽ ने। बाबूजी कानमे घाव भऽ गेल छै। आरा तोरी बहिनी, हमर कान कौआ लऽ कऽ कखन गेलै? आ बाजऽ ने, तोरा की भेल, तोरा की भेल? हमरा किए मारै छै? हम कुछो नहि करना छियै। अरे की भेलै? अरे तू ही बाजऽ ने, तू ही बाजऽ ने। अरे की भेलै तू बाजऽ ने, कोइ किछो नहि बाजै छै। बौआ गेल छलै खेत कोदारि पारै ला तऽ ई हमरा खेनाइ देलकै एकेटा रोटी आ नून धऽ के सब्जी। तऽ एकरा कहली तोरा लूर ढंग नहि छौ, घरमे नहि रहऽ देबौ, हम तोरा घरमे नहि रह दू। छौड़ा आइ भरि पेट नहि खेलकै। तऽ से बात छै तऽ हमरा कहबऽ ने जे बौआ पिछड़ि गेलैए, पिछड़ि गेलै तऽ दोसर कपड़ा बदलि लेतै। बाबूजी अरे की भेल से बाजऽ ने, साफ साफ बाजऽ ने, सबटा बहिरा बहिरी माँ कहै छै बाबूजी जे तू चाउर लऽ जाके दोकान में बेच लेलही आ ओना से बीड़ी सिगरेट होते लाबि के आ पियै छी, से कहै छै हमरा। अरे या उखड़ि आ समाट के लऽ गेलै से हम ही ठीका लेने छियै, अपना याद रखबऽ छै ने। जा जा जा, अच्छा जा जा, सबटा कथी कहलकै बाबूजी? अरे एकरा तऽ हम घरमे नहिए टा रहऽ देबै। बौआ गेल छलै कोदारि पारै ला, ई एकटा रोटी देलकै आ नून धऽ के सब्जी देलकै, हमो नहि खेलियै। तू खेबह तब ने बुझबह। आब बुझलियै, आब बुझलियै की कहलकै, बुझलह? घरमे बहुते बुहेर भऽ गेल छै, जा कऽ सबटा के ठीक करऽ के। आर चोरी के सबटा के घिना देलकै, ले बहिन लऽ जो। आब जे छै तू रहबह घरमे कि ई रहतै कि हमे रहबै?